हेलो। हाँ रोहित कैसा है? हाँ, 1 जुलाई का मैंने दो टिकट लिया है, ठीक है। थॉर लव एंड थंडर का, मार्वल की मूवी है ना। अरे यार देखने जाना है यार, बिल्कुल देखने जाना है। नहीं नहीं नहीं, सुन सुन सुन, पैसे देने की जरूरत नहीं है, मैंने पेमेंट कर दिया ऑलरेडी। ठीक है। और अभी मुझे थोड़ा सा लाइब्रेरी जाना है, तो मैं तुझे बाद में कॉल करता हूँ, ठीक है। हाँ ठीक है। शिट। माँ, माँ। हाँ। खाय लेल दे। खाय लेल हमरा एखन काज करऽ के हम केना एखन खाय लेल। माँ। हाँ। हमरा खाय लेल चाही। अरे तऽ खाय लेल केना दब, बनतै तहन ने। अरे हमरा जाय के है। हमरा एखन जे छै से हमरा अथी पाबनि अइ, हमरा काज करऽ के, हमरा असगरे हमरा जे छै से सबटा काज करऽ पड़ैया। काजवाली जे छै से एक दिन अबैया एक दिन नहि अबैया, हमरा कते प्रॉब्लम, हमरा कते मुश्किल भऽ अरे हमरा के हमरा टाइम भऽ गेल, हमरा जल्दी लाइब्रेरी दे। जेबाक छौ तऽ कोनो बात नहि छै, रेडीमेड आइ खा ले किछो। से किया? आइ जे छै आइ से की छै? अथी खा ले, ब्रेड दूध खा ले। अरे पाबनि छै ने, तऽ हमरा सरियाबऽ पाबनि? पड़त। पाबनि छै, बरसावित्री छै, तऽ हमरा सारा काज ओरियाबऽ पड़त ने, तऽ हमरा जे छै अभी से वर्ड ताहि दुआरे अब हमरा एहि दुआरे हम नहि हमरा, अरे हमरा काज है, हमरा लाइब्रेरी तऽ जेबाक है, चूड़ा हम दही जाउ। खा ले ने, चूड़ा दही खा ले। चूड़ा दही? चूड़ा चूड़ा दही दही खा ले, कोनो ब्रेड खेनाइ दूध। भेलै? तऽ चूड़ा दही नहि खेबै तऽ बनऽ ने, तऽ कोनो पूरी भुजिया या पराठा भुजिया या जे रोटी सब्जी ई सब जे। बौआ हमरा मारिते काज सब करऽ के, तोरा सबके टाबे तऽ कहियो नहि हमरा हमरा अरे जल्दी जेबाक है हमरा। अरे तऽ जेबाक छौ तऽ ओहिमे खाय लए जे छै से बहुत चीज राखल छै ने, तऽ ई कोनो जरूरत गेलो, ई तऽ नहि छै जरूरी। अखन आम के समय छै, अखन चूड़ा दही आम देखऽ कतेक सुन्दर लगतौ खायमे। कहै छै अपना सबके मिथिलांचल में चूड़ा दही आम एकदम सबसँ दै छै, बरियाती के दै छै चूड़ा दही आम। नहि एते नहि चाही, नहि फेमस हम छै। बरियाती नहि ने छी। बरियाती नहि छी तऽ अहाँ सबके जे छै से आब ओ घरमे जाबे बनतै, ई बनतै, पास्ता बनतै या चाउमीन बनतै या ई बनतै, अहाँ सब ओकर नाश्ता बुझै छी। आ हमरा सबके गाँव घरमे, हमरा सबके अहाँके उम्हर मिथिलाञ्चलमे जे छै से चूड़ा दही चीनी, अखन आमक समय छै, अखन लोक ऐसनके नाश्ता हुए। आइ गर्मीमे, एते गर्मीमे ठंडाके ठंडा लगतै जेना बाप रे बाप खाइते रहिते, सुन्दर मालदह आम। अरे यार। तऽ तोरा अखन ई यदि नहि खेबै तऽ बनऽमे टाइम लगतै, तऽ ताबे तो तहन जेबऽ तऽ जाइए तऽ बाहरे खा लेबऽ तऽ हम देखी ने, बाहरे जाइ छै ओते मुर्गा खेबै एकटा। हम जाइ छी। नहि जो अखन। नहि, हमरा जाके हम देखियौ अखन नहि, सुन ने। हम ना अरे हमरा हमरा कनि बात बुझब। पाबनि ताबनि हम नहि मानै पाबनि छी। छै। ठीक छै तऽ, ठीक छै तऽ। रुकला? अरे ठीक छै, दे देबो हाँ, छै, जल्दी ठीक छै, दे। ठीक छै, ठीक छै, तऽ तहन हम जाइ छी। हमरा दही- ओते टाइम नहि है, हाँ, जल्दी बड्ड दे। सुन्दर लगतै दही चूड़ा आम चीनी, ए ऐसन के ठीक छै। नाश्ता हुए तहन चल, तहन बहुत हमर मोनक काज भऽ गेल। चल तोरो नाश्ता दऽ दै छै आ इम्हर हमहूँ जल्दी जल्दी तैयारी करै छी, हमरा पसन्द हुए से बना सकै छै। बा हमरो खाय लेते, हमरो अथी चाही, हमरो जाय के जल्दी। तोरा जे खाय लए देतौ, बाप रो बा, मोन एकदम से हमरा ई सब माथा अथी कऽ देलक। अखने ओ हमरा कहलकै कि जे हमरा बिक्की तऽ बिक्की हमरा कहलकै तऽ नाश्ता कथी हमरा दे। अरे अखन हमरा फेर तू दोस्त के ओहिठाम जाके हमरा जल्दी दे ना। सब केओ आइए ओतऽ जाके, ओतऽ जाके सब केओ हमरा आइए। किया, की भेलो से तोरा आई? मोन अपसियाँत कऽ कऽ धऽ देलक। हमरा पाबनि अइ, हम पाबनि जायब मन्दिर, एतऽ छै मन्दिर छै एखन एक कोस अरे की छै आइ से? आइ की छै? सावित्री छै, हमरा जाय पड़त। बरसाइत छै? हँ, तऽ हमरा जे जाय पड़त ओहिठाम टाइम लगै छै कि नहि, तऽ ओ हम सोचै छी जब गाछ लगसँ पहिले आबि जायब तहन जाके खाना तोरा सबके तू देख। तऽ तोरा जहन पता चललै जे आइ अथी आ सुन त्योहार तऽ छै, सबसँ नीक बात छै जे पूजा छै, तऽ तू आइ जे छै से सुनो, पहिले खेनाइ पिनाइ बना के तू जैती आइ ने। तोरा चूड़ा दही चीनी आम नीक लगै छौ ने? तोरा अथी वाला कोन बात तू कहि रहल छी से? हम तोरा कहलियै जे देखी ओकरा ओ चूड़ा दही हम जे कहले खाय ला से एकदम से भड़कि गेलै। तऽ भड़कि गेलै तऽ भड़कि तू गेलै ओ चूड़ा दही चीनी आम के नाम ओकरा सुनि नहि कऽ नीक हमरा लागैत लगै हेतै तें ने भड़कलै। छै, तोरा तऽ बड नीक लगै। तऽ ठीक छै, हम अपन खा लेबो। देखी तऽ हम तोरा वएह कहै छियौ। हाँ। तऽ तहन चूड़ा दही फाइनल कऽ दे, चूड़ा दही आम खेबो हाँ। और अचार के साथ, और ताहिके बाद हम अपन जाइ छी दोस्त के ओहिठाम भेंट करऽ, तू अपन जइहे पूजा कर। ठीक छै, तखन हम जाइ छी तऽ तू अपन चूड़ा दही हमरा दऽ दे, ठीक छै? हाँ, दऽ दे। चलू। रे माँ कहाँ गेलो? माँ गेलियै, बड़ पूजा छै ने नीचा। हैं, पूजा छै? बरसाइत के पूजा छै। किया, अहाँके नहि बुझल छलै से? बरसाइत नहि हमरा बुझल छै। बरसाइत छै तऽ सब एते बेर पूजा होइए? अहाँके तऽ बुझले अइ सब चीज, तैयो पूछै छी। गिलास जला रे बाबू, नहि सुधरतै। आनै छी। गिलास जला तू। कहलियै बा पानि देखि, पानि अहाँके प्यास लागल, स्कूल से आयल होबै। बस। कतऽ गेल छलहुँ हेँ? बरसाइत छलियै, दुनू गोटे पूजा करै। तऽ बड्ड देरी भऽ गेल। नीचाँमे नहि के पूजा? नीचाँमे गमला छै, एहि पर ने पूजली तऽ। तऽ नीचेमे एलियै ने पूजै लए, नीचेमे ने पूजै। तहन देरी किया लागि गेल? देरी लागि गेल, ओहिठमा से जहन अबै छै तऽ मकान बेलखिन से पहिले जाइ छी, हमरा पूरा देखलखिन, एकदम पसीना पसीना, बहुत गर्मी छलैए, तऽ हमरा कहली जे अच्छा कनि काल ठण्डा। अच्छा अच्छा, कोनो बात नहि। कनि काल बैसू। ठण्डा। बैसू बैसू। कनि काल ठण्डा। बैसू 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 बैसू। अरे तऽ लाइन कटल छै से। ठण्डा लेलियै, लाइन कटल छै, लाइन, अरे बा, बहुत जल्दी, लेकिन गर्मी दुआरे। नवेदो तवेदो अइ? बरसाइत पूजलहुँ हेँ? हँ, नवेद छै। पहिले ओ पंखा मे। नहि, नीचाँवला के हुकियो गऽ। नीचा वाला के भऽ गेलै विध। हमरा नहि। आब ऊपर वाला। नहि नहि, हमरा ऊपर वाला विध नहि कराबऽ के, हमरा नहि ऊपर वाला विध कराबऽ के। ऊपर वाला विध हम तऽ कऽ करब। नहि, जबरदस्ती छै? हँ, छै जबरदस्ती। वाह। किया नहि रहतै? देखो कार दर्शक लोकनि, देखलियै, जबरदस्तीके जमाना छै आ अहाँ दुनिआँमे कतहु जीत जायब, घरमे नहि जीत सकै छी। देख लेलियै ने? मानलहुँ अबेर सबतेर होइ छै। हमरो घरमे कोनो ई नव कहानी नहि छै, सब घरके कहानी छै। अबेर भऽ गेलै, कोनो बात नहि छै। आ ई देखियौ, जबरदस्ती। हम कहलियै नहि हौकाबऽके, आ देखियौ, अहाँ जतऽ छी, झारे झा पंडित जतऽ छी ततऽ छी। हँ, घरक महिलाके आगूमे किछु नहि छै अहाँ, बुझलियै ने? आँय, एतबा बुझि कऽ रहबै आ सब्सक्राइब के करतै यौ? नहि करबै सब्सक्राइब? अहाँ सबके दयासँ हमरा किछु किछु बढ़ल है, आओर बढ़बियौ। एखन तक सन्तोषजनक नहि छै, लेकिन उत्साहवर्धक अइ हमरा सब लेल। से हम हाथ जोड़ि कऽ कहै छी अपन सकल टीमके तरफसँ जे सब्सक्राइब करू, लाइक करियौ आ वीडियोके देखियौ। श्रीमान सब, मानि लिअ एतेक गन्दा वीडियो छै, नहि देखऽमे ठीक लगैए, तऽ ओकरा जे छै से चला कऽ छोड़ि दियौ, बुझलियै ने? वॉच टाइम नहि भऽ रहल छै, ई सब नहि भऽ रहलैए। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली। ताहिके बाद एबै तऽ बना देबो, देखी।